यो बम बम बिजली नहेलकै ने तऽ ओकर नुआ खींचऽ लागी आयल छलियै पोखरिमे, देखियौ ने कलो बिगड़ि गेलै आ मोटरो बिगड़ि गेल। हाँ हाँ, तोहर दिन इहे साया साड़ी खींचत खींचत चलि जेतौ, बुझले? रे तोरा सन के बेवकूफ तो हम कहीं न देखली। कैला फालतू के ओकरा चक्कर में लागल छै तू, कैला ओकरा पीछा पड़ल छै? अपन जीवन न बिछु देखे तोरा। हे, हमरा कथी करऽ के आ नहि करऽ के ने ओ हम बढ़िआँ से बुझै छी, बुझलियै? फालतू के चीज नहि हमरा ओते नहि समझाउ। आ कथी कहलियै, अंगना में कोनो काम है कि नहीं? हमरा जाय पड़ती कि नहीं? अंगना में काम है, माल जाल के खिया पिया के रेडी रखे, हम दोनों प्राणी अभी छी बाहर से, बुझली? हाँ से पूछ लेली तो होते हम जेबे। हे जाइले जी है, असगरे जी है, पगल भी के लक नहीं जी है। यो मालकिनी, हम कहाँ ओकरा लबित रहे छी, उ तो अपने मन से चलि अबित रहे, बुझलियै? वो अपना मन से चले बिछे के मतलब की रे? केकरो घरे आके गर्दन काट देते? आय के बाद न लेके आइए हमरा घरे, कह दे छु तोरा हम। रे नसीब ठीक रहू ना कि ओहि दिन हम ही न रही, न तो जहने हमरा फ्रूटी के गर्दन पर हंसुआ धैले वही हंसुआ लेके ओकरा काट देती हम, बुझले? आ सुन, हम दुनू प्राणी अभी छी, काम धंधा करके चकाचक रखिए, कोई बहाना न चलतो। ओ होते मालिक, हम काम धंधा कर देब। चलू ये। हे कल पर हमर साड़ी और धाइल है, धो दी है, न तो जाके बैठ रही है, हमर नहीं रहबू तो। आरो कोनो कपड़ा है मालिक के? नहीं है कोनो। होते हम खींच देब तो साड़ी। कपड़ा खदिया खन के रखे वहां पर के खुटा लागी। हे, चलू ना, चलू लेट हो जी। जाए। बिजले, बिजले तोरी के ई कतऽ चलि जाइ है? बुझाइ कल दिसन तऽ नहि गेल है। बिजले कलो पर न है, देखी रूम में सुति रहलै, रूमो में न है। ई कतऽ फेन चलि गेलै? आब एकरा के जेतै खोजऽ से कहतऽ? आँय, ओकरा हम ओते समझा बुझा के गेल छलियै, सुगा जकाँ हम कहलियै ती नहि कतहु जायब, घरेमे रहब, नहा देलियै तऽ आ ई फेन कतऽ चलि गेलै? आँय, हमरा दोसर काम नहि, मालिकके जे काम नहि करबै तऽ ओहू लागी हमरा बेस्ती बात करतै। आँय, ई एको रत्ती बात नहि बुझी। हम जाइ छी पहिने ओन्नी काम कर देखबै, तब ओन्हिए ओकरा हम देखेबै। आइ बाउ बाउ कते भारी लगी है ई गोबर, गर्दनो दुखाय लागल। बाउ बाउ बाबा कते पठिया मिता। हाँ मिता। कतऽ जाइ छी पथिया लऽ के यौ? यौ मिता की कहै छी, एहिमे गाय के गोबर है, जाइ छी बाड़ी में फेंक। आयो दोस्त, गोबर करसी सब अहें से कराबे है? यौ दोस्त, यौ की कहै छी यौ, सब कुछ हमरे से करबी है, उ सब तऽ एगो खर नहीं एनी से ओनी करी घुस घुसकबी है ला नहीं। यौ दोस्त, अहाँ तऽ अपने से छी फँसि गेल, ताहिमे आब हमसब कथी करू? वएह दिनमे अहाँके कही कि ओ कागज नहि बनाउ, भले पैसा लऽ लू, ब्याज पर लू, लेकिन एग्रीमेंट पर नहि साइन करू, तऽ अहाँ बात नहि बुझलियै, पैसाके चक्करमे आबिके कऽ देलियै, तऽ आब की करू हमसब कहू तऽ? यौ दोस्त, ई तऽ हम मजबूरेमे केलियै ने। आइ धौआ जे नहि रहितै तऽ हम बिजलीके कतऽसँ इलाज करैतियै से कहू तऽ? एगो बात कहू तऽ दोस्त, अहाँ ढौआ छियै, घरमे ओकरासँ लऽ के रख ने, आ बिजलीके कहाँ जाइ छियै इलाज करबै लए? घरसँ बाहर लऽ के कहाँ जाइ छियै? आँय, एहन ढौआ लऽ के कोन फायदा अहाँके? यौ दोस्त, यौ टाइम मिलती तब नहि जेबै। आइ टाइम मिलबे नहि करी तऽ हम केना जइयै? आ ओकर घरवालीके हम कहबो केली तऽ ओकर घरवाली नहि जाय देलकै, आ दुनू घरवाली आ घरवाला गेलै बाजार, अयती तब ने ओकरा जोरे हम बात करबै आब। यौ दोस्त, ओकर घरवाली है फ्रूटी नहि से नागिन है, जखन बिजली भाभीके नाम कहबै कि एकरा इलाजमे जाइ छी तऽ अहाँके कहियो नहि देत टाइम, बुझलियै? ओहिसँ नीक रहतै चुपे चुप निकलि जाउ अहाँ दुनू गोरा। यौ दोस्त, एगो बात ई कहू तऽ ओकरा लऽ के हमरा बुते असगर होती जायल? आँय, रास्तामे जे हमरा मारि पीट के भागि जती तब? वएह दुआरे तऽ अहाँके कहै छी हम, ओकर दिमागी हालत दिन पर दिन बेसी खराब भेल जाइ है। एगो बात कहू तऽ, आइ अहाँ कखनो ओकरा पिटलियै ग? यौ दोस्त, यौ ओकरा तऽ हम नहि पिटलियै, लेकिन देखियौ ने जहिया हम जाइ छी काम करऽ नहि बम बम घरे, देख देख के ओकरा घरे चलि जाइ है, तऽ उएह बात कहि के ओकरा ओहिसँ भगेलियै, का मारलियै ओकरा हम। वएह दुआरे बुझा दुखते जाइ छलै ग, बुझलियै दोस्त? हम टोकि देलियै ग, वएह लए कहै कि हमरा धए के मारलक ग, पिटलक ग, कानिते जाइ छलै ग, उनटे हमरो एक जग धऽ देलक ग। त्यो दोस्त, जते जल्दी होइ है अहाँ सैटा काम छोड़ियो के एकरा लऽ के जल्दी से जल्दी जाउ। होते दोस्त, ओकरा लऽ के आब जाही पड़तै, आब ओना ओ करऽ लगलै तऽ होते लू तऽ लू जाउ, अहाँके भारी लगैत होते। होते दोस्त, ई फेंक के हम अबै छी। होते होते जाउ। चलू ने, अभियो कोनो बात की, आब तऽ मन खुश हबे ने? हाँ ये खुश है। तऽ तेना दोकाने में पेन्ह लेती, गहना बनबेलियै तऽ लोक बनबै छै पेन्हे ला, तऽ दोकाने में से पेन्ह के अयती ने। समय नहि ठीक है बुझलियै, ताहि दुआरे नहि पेरलियै। आ सोना सोने दोकानमे कैला पेरबै? घरमे जेबै, अगरबत्ती आओर देखेबै, पूजा करबै तब पेरबै। चलू ना। चल। मुँह दिशा कैला ना बेगे में धैले रहू, बेगे में, बुझली? पेनहब न ओइ के। हम तो कहै छियै ने पेनहल यार, गाँव के लोग तो देखते चारि गो के कान में बना के लिअ, हौसली बना के लिअ। ये अहाँके दिमाग नहीं यऽ, कोनो सामान ले है ना अपना और के तऽ पूजा कर के पेरहे ला होय, ओहने नहीं झमका ली। अहूँ के बात ठीके हब, देवतो पितर के माने के चाही। आइ खुशी के दिन ही तऽ हमरो एगो मन हो गेल, कहलिए 500 रुपया दून जाइ छी, हमहूँ कनि पी लेबा तब आइ खुशी से। ये अहाँके दिमाग नहीं यऽ, 2-2 लाख के गहना लऽ कऽ जाइ छियै, अहाँके हम पैसा जे दऽ देब तऽ अहाँ तऽ चलि जेबै भट्ठीमे आ हम असगरिते जेबै रास्ता पेरा। ये तऽ की विचार अहाँके? चलू ना घरे देब। चलू ना, चल। मतलब भऽ गेल ने पूरा बात फाइनल? साथ में हमरा देबे करब 500 रुपया। ये 500 रुपया हम अहाँके देबे करब। ओए! रुक रुक, पकड़। ओए, अरे रुक रे, अरे रुक रुक। अब सर, अब पकड़ाए वाला है। सर कहाँ के चोर रहल कि हम पकड़ाओ? भाग गेली तब मोटरसाइकिल से, हम पहले पकड़ाते हूँ। गुड़िया सब लूटि गेल गे, तब उठा जाओ ना यार। ए, भाग गेली ना, देखी छिया। अब भगवान हम मर जाब, एक बच्चा वाला के कारण से हमर गाना ले, देख। हमर गाना चलि गेल, हमर कान में ए, सुनू ना। हमर हौसलिया भगवान। पर्स के जोर से पकड़ के ना रखे अहाँ के। अब जोर से पकड़ने चल गई, लकवा वाला तोड़बा रहो, कोरी फूटि जेतौ। हमर गाना मौसली पेरती कते नीक लगैत, कान में पेरती झुमका, पूरा सपना हमर सपने रहि गेल। भगवान आब हम मरि जेबै, आब नहि हम जिंदा रहबै, हम मरि। तब तोरी के केहन बात बजै छी अहाँ यौ? ओहि गहने लागी मरि जेतै? बुझली नसीब में न रहली, ले गेली सार चोरबा। कहियो फेन बना देब हम अहाँके। आइ हर हर खट खट करै छै सब चीज में, कोनो चीज कहबो तऽ शुभ शुभ नहि करतौ, अलच्छा नहि तहन कोइ पुट्टा हमर गहना चोरी करबा देले, चोरी भऽ गेल। 2 लाख छल के गहना गे भगवान, आब नहि। चुपू ना, छोड़ू ना, चलू पुलिस स्टेशन में जाइ छी, रिपोर्ट लिखाबै छी, सार कभी चोरबा ले लेलक हमर पर्स। ये पुलिस स्टेशन जेबै तऽ 5000 रुपया घूसे मांगतै। की भऽ गेलै? 5000 देबी ओकरा, लेकिन गहना तऽ हमर खोजि के आनि देती ने पुलिस। नहि, हमर गहना आनि कऽ तू पाओ। यहाँ से चलू पहिले। हम नहि जेबै घर। हमर हे भगवान, चलू ना, हमरो टेंशन हम 2 लाख लाख के चोरा के ले लिए, कर्जा वाला के रहती दे देले, कागज रहती फाटि गेल, सोना लेब सोना, सोनो हाथ से गेल सार, जमीनो गेल, ढौओ गेल। चलू ना यहाँ से। लेकिन जब बातें न बुझै छी, हमरो टेटबी अपनो टेटाइए यहाँ। मर जो नहीं आजा बाजार वाला, हमर गहना आनि दे ना तू। बाबू बाबू। आगे कथी भेल? कथी भेल कि हमरा बैंक के महीने महीने ब्याज भरे पड़ता है। कहै छी खाया पिया कुछ नहीं, गिलास तोरा बढ़ाना न, सार सोना भेल न ढौआ भेल, ऊपर से ब्याज ओकर तीरित रहुआ। हम कहै छलियै गहना पेर कऽ सौंसे काम सबके देखेबै मौगी और के, तऽ कहतै देखी बम बम के बहू कते सोना पेरने से, हमर सपना नहि भेलै पूरा गे। न लू टेंशन, जाइ छी पुलिस में रिपोर्ट लिखाबी, मुखियो के कहबै। यहाँ से चलू पहले। लेबै ने हमर गहना खोजि ओ, हमरा कऽ? जहाँ से होती खोज के हम आनब। चलू ना, उठू ना। हमर चप्पल लाउ गऽ। चप्पल लाऊगा? चप्पल कहाँ बा? छोड़ दियो, सोना हरल तऽ ना चप्पल हरल तऽ की हो जात? टांगे नहि जेबै, चप्पल लाउ ना। एते हपलेस नहीं होय वहाँ, बुझलिए? हमर जिंदगी रहती बचल न ते एहन एहन सोना कते कीन देम अहाँके। न लू टेंशन, चलू तऽ। हमर गहना। चलू ने, पुलिस के कहबी तब। कहाँ रह गेली पबनी? आउ ने, जे विध हब से जल्दी कलू ने तऽ चलि जायब। ओनो हमरा टेंशन हब आ टेंशने के दिन में पबनियो हो जाइ छै। कहाँ रह गेली अहाँ? ई कनि पकड़ू ने। ये कथी कहै छै, हमरा बड़ टेंशन भऽ गेल। आइ हमर गहना गुड़िया रहै तऽ अभी पेर कऽ हम पबनी करिती। कते महगा देने छलै मंगलसूत्र आ गला सेट लए, हमरा कते सेहनता लागल छलै तिलहरी आर लए, सेहो सपने रहि गेलै। कते नीक झुमका आओर बनौने छलियै नथिया। पहिले एते टेंशन लै छियै? बुझबै कि ओ चीज अहाँके नसीबमे न रहल। पूजो करैत बेरमे कमसँ निमन से करू ने पूजा। ओहि सबके छोड़ू, जे बीत गेली बात ओहिके छोड़ू, अभी पूजा बढ़िया से करू, हंसी खुशी से सब चीज पूरा हो जेतै, भगवान है ना। ई कुर फुटा के नीक नहि हेतै, बज्जर खसि पड़तै। हमर गहना चोरा लेलकै से जनु बुझाइ लऽ गेलै, अपन बहू के हेतै दऽ देने नहि लकबा वाला। होते सारा ओकरो घरे पबनी होते ना, वो होते अपना घर वाले के पहना देले सब चीज, बुझली? तऽ अहाँके केना मालूम है एकरो घर में पबनी? पबनी तऽ ओहि लेल सारो चोर होते चोरैले, बुझलिए? अपना घर वाले के जाके होते देले, कहले तो पेन के आ चलनी में मुंह देखो। सार चोर सब हरामी होइ छै ने। कथी पबनियों के दिन में हमरा गाड़ी पर होवे छै ओकरा। विधि करू अहाँ जल्दी से। छोड़ू ई बात सब, अहाँ टेंशन नहि लू, पहिले हमरा पूजा करऽ दू। आँय। अहाँ नहि पीबै पानि? ये हम कोनो सहल छी जे हम पियौ? सहल तऽ आ रहलियै भैया। हमरा एहि पानि से की होतै? हमरा तऽ बाहर के पानि पिए पड़तै ने। कथी बन बनाइ छियै ये मनेमे? उहे बात कहलियै, सहल छी। अहाँ पहिले जाके खाना खाउ, हम कनि बड़ा से अबै छी घूमि के, तब हम खाना खायब। कथी लए जेबै घूमे लए? पहिले चलू ने, दुनू प्राणी खा लै छी आ तब चलि जायब। एक तऽ नाटक हो रहली गाँव में, न जेबै तब केना होतै? कनिका 10 मिनट बिताबे पड़तै ने ओहिए, तब ने आदमी सब बुझतै। भाय, अहाँके तऽ बानिए सुनू। खराब है। अहाँके भूख लागल हब, अहाँ खाउ। अहाँ कनिके खैले रहब, ताले हम घूमि के चलि होते लू, हम जाइ छी। आ बढ़िया से, बढ़िया से, आ दूध सीधा देले। ई सब नहि, ई सब हमरा पागल कऽ देतै, पागल। घुरमी नचे हर्रा अत्त हमरा तऽ नहि समरे। अत्त या न अत्त अत्त भी एक चमटा देबो ने तऽ ठीके कऽ देबो। हाँ देखो, हम अते नीक से मेकअप केने छियै तो तोरा से आँखिमे कथी अटजाम होइए? आँय, अते नीक से घास की आबै छौ? खो ना, ले खो ना, खो ना, खा ले ना। तो हमरा से नहीं रूस, हम तोरा ना अगला लगन में लड़का खोज के बियाह कर देबो। अथी महफिल, महफिल सजा के, महफिल सजा के कर देबो। और नहीं तोरा हम मेकअप के सामान देबो, लिपस्टिक, काजर और कथी लेबही तू? आँय, हाँ, कथी कहै छै, दराज, दराजो देबो। आ तू नहि एकर लोकना बनि के जिये लोक। ई सार खराब है, ए सार के ने तू ना लव मैरिज कऽ के बियाह करियो, लव मैरिज। आ हम तोरा ना मरुबा बनि के बियाह कऽ देबो। खो ना तू खो, हमर दुलरुआ बेटी छी तू। नहि हम कन्यादान कऽ देबो, कन्यादान। ले ले ना, नथिया बना देबो सोना के, एना के मन टिक्का एना कर दो, एतऽ पहिरा देबो, एतऽसँ यहाँ तक ई हिनका चूड़ी पहिरा देबो, चूड़ियो आ मेहदियो लगा देबो। हम तोरा लहंगा कीन के लाबि देबो। तऽ हमर केश खेबी तू? केश तोरा भाइये के खा लेबो, तोरा सिया के खा लेबो, तोरा बेटे के खा लेबो, बेटे के खा लेबो। साउतीन के जनमल साउतीन छी, साउतीन, बुझली हे? आँय, तऽ अभी से नीक मुँह से कहै छै तऽ नहि समझे, नहि समझ। हाँ, एना करै तऽ कते नीक लगै देखी। छै। तऽ तोहरा नहि करै छै अइया ने? के बैठल तऽ बड़ नीक एकरा हम लागै। कतऽ कतऽ नहि खोजलियै एकरा। ये कथी धराइल खाली अइया के बैठ रही, बुझा केस काटि के कोई गारि देने तेनाहिते। ए ए पागल! कथी? एकरा दूरा पा के तू कथी करै छी? हम तोरा कहि देने छलियौ कि घरे रह के लागी, तऽ ये कथी करैली आइ? एहि मुँह में कथी कहने छी तू? हम तऽ हम पठरू खेलाबै एलियै, पठरू आ मेकअप ना हम तोरा देखाबै ला केलियै। नीक लगै छै ने? हाँ, हम बड़ नीक लगै छी। तोरा हम एते समझा के एलियो कि अपना दूरा अंगना में रही है, तो तू एकरा दूरा पर आके कथी करी छी आइ? एते जे बेइज्जती बात करी तो तोरा बढ़िया लगी हो आइ? हमरा ना तोरा अंगना में नहीं नीक लागै छै खेलाइमे। अब तो आबै छै ने तऽ हमरा नीक लागे पठरू बच्चा जरे खेलाइमे, पठरू जरे। हम बुझै छी कि अहाँके ये खेलऽ में नीक लगैत होइत, ये रहऽ में नीक लगैत होइत, लेकिन अहाँके घरके आदमी नहि बुझियब, अहाँके घरवाला नहि बुझियब, अहाँके सौती नहि बुझियब, बुझलियै? अहाँके बेइज्जती बात करैत रहब। हम एतबे कहै छी कि चुपे चापे चलि जाउ घरे। ना, हाँ, हम नहीं जेबो घरे। तू रहबी एजन तऽ हमहूँ रहबो, हम नहीं जेबो। तू एना नहि बुझऽ वाली छी। रुक, तोरा हम देखै छी। बहुत अच्छा, जा, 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 निकाल निकाल निकाल, जो रूम पर जो। हमहूँ रहबो। गेली कि नहि, गेली कि नहि, ए गेली कि नहि, गेली कि नहि? आब जे ने तब तोरा देखबी छु। एकरा मारऽ नहि चाहैत रहै छी, जानि के मारि खाइत लागि चाहैत रहै। आँय, अहाँ भौजी एना करा दरबर मारै छी अहाँ? कथी भेल ग? नहि कुछो। ए, सुनो ना, सुनो ना, कतऽ भागल जाइ छी अहाँ? हमरा मारे तऽ हम अपन भागै छियै। अहाँके पीटे हेब ककरो कुछो केलिए ग अहाँ से? ओ ना, हाँ, ओ कथी कहे अतबिरा बंठा छोड़ा, बंठा छोड़ा अतबिरा से हमरा छौकी ला के मारे छलै तऽ हम ओकरा बापे के खा लेबै। हम मारते मारते भगा देलकै, हम भागै छियै। ए भौजी, अहाँ बात बुझियौ, ओकरा केना गारि पड़ै छी? वएह तऽ अहाँके रखने हब, अहाँके तऽ हेल्प करे हब। आँय, उनटे ओकरा गारि दै छी अहाँ? अहाँके मारैत नहि होत, अहाँके नीके बात समझबैत हो। अरे तू पागल छियै? आँय, तोर दिमाग नहि काम करै छ? हम बुझै छियौ, उ तोरा सिखेने छौ, पढ़ेने छौ, तब तू बजै छियै, चमचागिरी करै छियै। इहे जग छिन के ने झुम झुमिया देबो, सीधे बापे से भेंट करा देबो सीधा। ठीक है, ठीक है, जाओ, जतऽ जाइ छी जाओ। ले अपन जग पकड़ धर, नौकर नहि छियो से हम लए के जेबो। बाबा, महा पागल भऽ गेल, दिन पर दिन आओर एकर दिमागी हालत खराबे भेल जाइ हमरा बुझाइ हब। ए गे माय गे, हमर सोना, हमर हौसली, हमर कान में का ओ भगवान के ना का चोर वाला रो लक्का वाला चोरबा। कैला एते कनी छी? ओहि के टेंशन में मन खराब हो जाए। अहाँके बात बुझू ने, ले गेली, ले गेली। हम ओते टेंशन नहि लै छी। आ नहि बजू, हम सोना खातिर मर जा। हमर कते सपना छल, लोक और के देखैती पेड़ को, सो सपना ए, नहीं तऽ अभी पूरा हम कहै छी, अभी अहाँके बैस बीत गेल कोनो है अमकी नहि भेलै। अगा साल अगा साल कथी, 2 या 4 महीना के बाद अहाँके गहना से देह छाड़ि देल तऽ नाम न बम बम हमर। अहाँके की होइया? हमरा जे होइया से हमर गहना छल, हम पेरती। अहाँ तऽ खुश होइ छियै, मौगी के बने गहना चोरी भऽ गेलै बजर वाला। केहन बात बजै छी फ्रूटिया? ओ 2 लाख रुपया हमर न रहली से कहू तऽ? ओहि ढौआ के लावे लागी की की बेलना बेलली हम, लेकिन अहाँके बुझाइए कि हमरा कनिको तकलीफ नहि होइए। कथी है, हम न करने छी ताहिके मतलब हमरा नहि दुख लागल ओहि बात के? देवता, हम कभी से कहने छियै, अहाँके आँखि में करती लोर नहीं है तऽ हम केना बुझू? मर्दाबा सब एहने करने छी, बुझलियै? आँखि में लोर न रहै छै। हमरा तऽ सबसे बेसी टेंशन एहि बात के हबे कि बैंक वाला के ब्याज किस्ता केना भरबै हम, बुझलियै? हमरा केना बुझाइया? ई बंठा कोर फुटा बाजार जाइत कुम भेटल छल, हमरा बुझाय वएह सीआईडी लगवा देलकै। केहन बात बजै छी अहाँ? ओहि सार बंठा लेते पावर कहाँ से होते जे गुंडा लगा देते हो? ई बुझू ने भाग में न रहलो ने तऽ चलि गेल। जाय मारबो ना कोर फुटा। नहीं, हमरा पूरा विश्वास है ये बंठा हमर गहना चोरी करबौलकै। अहाँ मानू चाहे नहीं मानू। अच्छा, बंठो जे सार होते कहीं से चोरी करबेले ने तऽ हम पुलिस स्टेशन में कंप्लेन लिखा के तब करवा देबै साले के तब जिला। ए मसा गेल। देखा तो ए? मामी गोर लाग छी। नीके रह। आगे आ मामी, कथि लए कानै छी? आँय? ए, मांगना मामी का जी, मामी ओकरा मामी हो तू तोरा। तोर के हौ? कहाँ रहै छै? तोर के दीदी? हाँ दीदी। के चमेटा मारू तब सोचे पागलपन के भूत उतर जतो। ई तोहर मामी हो तू तोरा? हम मारबे ने एक के लात तो तू चल पागल खाना फुटबॉल लेखा उड़े क। ई पागल भी जाने कथी मुंह लगबै छी। चलू ना, अपना और के तऽ विपद पड़ल है, ई हो जाए धोती आई सब दिन नहीं तो। ए तू हंसै छी ना तो सुगर जकाँ मुंह लगे। ए, अपने लग से बना दे, छोड़बे के मार ले का छोटा। जानी मानी कुछ न जानी, दूरे रह हमर बात। हमरा पीत न ला रोक दे छु, हम लाठी लाबो अभी दोलारे लगबो। बौआ ई आगे हम अपन मामी से बात कर, रुक ना। आगे तू कथी ले कानै छी? हँ गे पगल भी, हम कैला कानै छी? हमर सोना चोरी भऽ गेल ग, 2 लाख के सामान छै, तै ला कानै छै तऽ तू मजाक उड़बै छै। सोना लागलो? मौसी, तू कैला कानै छी? सोना हेरा गेल, पठुआ बच्चा मरि गेल। हे भगवान, एक तो सोना हेरा गेल, ऊपर से पगल भी और टेंशन दे रहल गए। गेले कि ना गेले यहाँ? कैला ई तोर कोनो बाप करवट छिया? मारे लगबो। ए, चल बाहर यहाँ से। से केनाहु का पीछा छोड़ौने ना करबै तऽ लटकि जाइते छै। कथी हम बानर छियै लटकि जेबै? सुन ना, जन वो ये मेला लागल है मंदिर ला, बुझले लरू बटाई छी, लरू ये लरू दे तू जो। काका दे ना पैसा, हम फुकना लेबै। ओहिया नहीं दे तू, फूकनो दे तू, ढावो दे तू, लरुओ दे तू जो। ना तू दे हमरा। ना ये हमरा ला। बौआ तो जा चल दे हमरा। जाओ ना। ए? हे ओतऽ देतौ। जाबे जाबे के ना जाबे यहाँ से? मारबू ना। कथी तकी छी, चलू ना। केना करही पगल भी कह। एते चमेटा देबो ना। बे पागल ही, चलू नहीं। कोरी फुटा देब, कोर फुटा। सब काम धंधा तऽ भऽ गेलै, ताले ओ दुनू अयतै ताले अङ्गना बहारि लै छी जल्दी जल्दी। झुमका गिरा रे बरेली के बाजार में, झुमका गिरा झुमका गिरा झुमका गिरा रे बरेली के बाजार में। कौन सार छै? मारि देबै सार हमरा गाड़ीमे तऽ सार एकरा तऽ सार के हम। मुझे 9 लाख मंगा दे रे ओ सैया गजरा गजरा आँख हो के बट एते फैल रोड तोरा न सुझे जो। अरे के जो तो आँख देख ली रे, नहीं चिन्है छी तो हमरा आँख निकाल लब, आँख देख ली रे तोरा हम। एहने बात बजी जत बम बम के आँख निकाले वाला पूरे गांव में कोई पैदा नहीं भेल के बीच हमरा पीछे नीचे गिरना। अरे तो कते पीना छी रे, तो जते पिए छी न रे तते हम मुते छै। गला पकड़ी जा, गला पकड़ी जा तो हमर खून निकाल बुआ भी अपने चल हमरा। रे सर तो हमरा धक्का दै छी रे सर, रुक तोरा हम देखै चोखनी। खुला दारू पिए वाला अंग्रेजी दारू पिए वाला से पंगा ले, खुला दारू पिए वाला भाग साहब कर दिया की बात है? हमने सीना में सीना लड़बे लड़बे हमरा करे साथी खून खून छोड़ मार दे मारे छोड़ छोड़ ला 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 लाठी लाठी रुको रुको ना, स्थिर रहू ना, आके बेल लगा छोड़ ना देखा दे एकरा हम। दर पर नहीं लागियो, हमर मालिक जोरे के केला झगड़ा करी तो आय। रो सार पठिया तुम तो और छोट छबे काल दिया, मालिक जरा लड़बिन तो और छोट काट देबो सार हम। रे पठिया मुंह गति तक छै खून के सार के जे होती देखल जते तब छोड़ छोड़। मालिक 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 देखियो ई सार पागल है, एका जोरे लड़ाई नहीं करू, चलू चुपे चापे। ई अपने लिए लड़े हमरा जोरे के देखा दे छी की चीज छी हम। हम कहलिए नहीं ई पागल है ओनाहिते रहत रहे, चलू ना हमरा जोरे चलू चलू। जा छोड़ दे छी भाई, न त एक लाठी में त कपार फाड़ देती। अरे पोठिया तोरा तो छोट छबे काल छी, तोरा संग संग मालिको के नहीं हम छोट कए देलियो सार, त फेर कथी ल बुझली ना, याद राख ले तोहा। छोड़ ना रे, हम कोनो बेहोश छी भेल। ए मालिक कहू नहीं झूठे फूसे के लड़ाई कर लगत रहे छी। झूठे फूसे के आइए त कपार फाड़ देती अगर न चिन्ह हमरा के छी। भाई कैला झूठे फूसे के कपार फाड़ से कहता है पठिया। हां रात बेसी हो गेलै बुझले, तू चल जो घरे, अब हम खा के सुत रह। रुको पहले मलकाइन के बोलबा दू। मलकाइन हमरे चल जेबै। मलकाइन मलकाइन यो मलकाइन रोटी ये सुनी नहीं छे कोला या देखियो मालिक के आइए अहाँ दारू पी के लिए या। हां आई हम दारू पी लिए। यो मलकाइन ई त दारू पीबे कैलक लेकिन तोल में नहीं, सनोज भैया जोरे हटापति करी चला त हम पकड़ के ले लिया। ओए अति मारे हमरा त छोड़ देबे कि मारबी ओकरा। आइए अहाँ दारू जब पी लिएगा हमरा से एक बार पूछलिएगा से हम दारू पीबै कले ना पूछलिए हमरा से। दारू पिए के मन होते त मर्दबा जति मौगी से पूछे। आ सुन लो हमर बात, हम कोनो शौक से चाहे खुशी के लेल चाहे झूमे के लेल न पी लिया। सोना है रागिल मित्र, सोना के टेंशन में आके दारू पिए पड़ल हमरा बुझलिए। आइए सोना जे हरेले त आइ के टेंशन में दारू पी लेबै, अहाँ से बेसी टेंशन त हमरा है, कथी हमहू जाके पी लू दारू। मालिक केना विचार मालकिनियो के ल जाके पिया दीतिए ने। तोहर मालकिनी रहे तू कहले पियो तो हाँ। पहले एकरा लेके भटिया में रहती चल गेलो। तो अभी कहीं पीबै तो ल जिउ ना। फ्रूटी छोड़ ना रे सार, छोड़ ना बाबू, छोड़ो हमर हाथ। कथी कहू, टेंशन न रहत ना हमरा। रामो राम, हम न पीती दारू, चिंता से दारू पी लेलिया। आरो कथी कहू हम अहाँके। चिंता से जहर पी लेती। मालकिनी सबसे बढ़िया केना रहै छी बजे त हम कहै छी दारू पी लेल त कोनो रे तू यहाँ ये लिया अथी करे ले, जो तो अपन घर जो तू अपना घर जो। होते जाइ छी, जाइ। चुगला जका करे है। आ कल सवेरे ड्यूटी में हाजिर रहिए। होते होते देखलिए अहाँ के तरफ से कह देली न होती कोई दुख तकलीफ, कल भोरे होते कपड़ा तपड़ा सब खींच देता अहाँ के, बुझली? चल हमरा कनका चक्कर अबियो, बुझली? मोरुआ जरूर चक्कर, पहले घर में आकर फुटा तू। कैला रहे छी तू रात रात सब कुछ तो ल ली। बिजली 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 बाहर आओ तो, एने आओ, एने आओ ना। देखी तो कते चलो कत कत हाँ? हॉस्पिटल। हॉस्पिटल कल जाइ छी? हॉस्पिटल में भैंस भी आयल है दूध खाइला। यो हॉस्पिटल में आदमी दूध खाए लागी नहीं जाए है, इलाज करवा जाए, बुझलिए? अहाँ के रांची रह जाए छी हॉस्पिटल में, बुझलिए? चलो। ना ना हम न जेबो तोरा जरो, हम जेबे न। ओए पागल, ट्रेन से जती, चलो। हम नहीं जेबो, हम पागल, हम नहीं जेबो, हम दांते काट लेबो। ए सब दिन एनाहिते पागल रहबै? ए इलाज कभी इलाज करेबी तब ने ठीक होय। ए चलो। तोरा ना ना हो तो पागल, ना ना नहीं हो तो पागल। हम कते नीक त छै, कते सुंदर छै, देखी तो तुमर मुंह कते नीक लागे छै, हम नहीं जेबो। ये ना बात बुझा वाला न है, ई जे प्यार से नहीं मानते ने ते एकरा जबरदस्ती आज ल जबै। ए उठ, उठ। हम नहीं जेबो। तू चाह हम तो कतल लगे। ना मेकअप करबा। तब मेकअप किन देबो चाह। ना हम लिपस्टिक लगाबो। ओए किन देबो त लगा लिए। कहाँ? ओए दुकान पर। फुकनो किन देबे? आ सब कुछ किन देबो, पहिने उठ चल। ना तू झूठ बाज, हम नहीं जेबो तोरा जरो, हम ए देखी हम नहीं जेबो, तू हमरा ठक के ला दे छु, उल्लू बनाबे छु। नहीं बनबे छु, चल। ना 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 चल। हम नहीं जेबो। चल। ना तू हमरा बेच देबी, हम नहीं जेबो। नहीं बेच भाई, फुकना किन देबो, फुकना, बड़का फुकना। बड़का? हां बड़का फुकना किन। आज लेबै। कथी? अथी ट्रेन। हां ट्रेन किन। ओइ में तू बैठबी हे? हम बैठबी, चल। हम अपन बौआ के ल लै छी, बैठाबे ओइ में। बौआ के लेने छै झोरा में। ओइ में? हां चल। चल। ना हम नहीं जेबो। ए माता चाट लेलक हमरा ई। हम नहीं जेबो। हम दूध भात खेबै घर में। हम ओतऽ ही दूध किन देबै। हम हमरा? हां। हम घर से कतौ न भागबो, हम एना के अंगने में बैठू, हम कतौ न भागबो, ना चुप भ। अइया नहीं बैठा पड़तै, चुप भ के चलू हमरा जोरे, चुप चापे चलू। चलू। उठा। एक दिन राजा रामचंद्र जी चढ़ के जात विमाना जी, चढ़ के जात विमाना। एक दिन उनका बनोबास भयो, दशरथ तजे पराना। सब दिन होतन एक समान। ई मर्दवा के काम है। इस सार नौकरो राख के हमरा कोई सुख प्राप्ति न भेल अभी तक। समय से न सलाह आबैया, घर में न काम करिए न कथू कहू त। कते रौद उगि गेल है, अभी तक सुतले रही, ई कतऽ चलि गेल एते भोरे उठि कऽ? उठाइयो नहि देलकै गे, देखी कते लेट भऽ गेलै गई, केना सुतले रही। का त मौगी वाला काम हमरा करे पड़िया। एगो हमर कनिया है, ई कला कथू करते, बिछन्ना पे एकरा दियो चाय नाश्ता खाना, तब एकर मन रहते ठीक। ये आय कथी भेल उठि गेली सुति के? आ ये हमरा पीठ पीछे अहाँ बुराइ करै छियै? एहन बात बोलैत रहै छी। रामो राम, कोन सार अहाँके बुराइ करत? कनिका बाहरे हमरा पड़ि जाइए, बुझली? हाथ से दुखाइत रहिए। आ ये भोरे भोरे जे झूठ बजै छियै से एको रति अथी नहि यऽ। हम तऽ अपना कान से सुनलियै ने से मौगी अखन तक सुतले है। बोला गेल हमरा धोखा से पोठिया के बारे में रहले कहैत, बुझली कथी कहै छी? टेंशन रहै छै आदमी के। देखै छी भोरे सुति के उठलियै, कल जाइ छी बाहर तऽ घर अंगना में एते लागल हब, ऐरा तकली पैरा तकली, तैयो न उसारे अपने से बाहरी छी। तऽ ओहो नौकर के लए राखब। एगो बात अहीं कहू तऽ हमरा, ओहि सार के काम है कि ना टाइम से यहाँ आबे के आ जाए के? माल जाल अभी तक भीतरे में है, घर अंगना न बहराइल है, बर्तन होइत राखल कल पर, ई सब काम के करते? नौकर करते, आ नौकर नहीं करते तऽ अहाँ करू। अहीं गेलियै छमैक कने पैसा दैला पोठिया के। पैसा जे हम छमैक के दे देलियै, हम तऽ सोचलियै ओकरा से काम करबै, हम की जाने गेली कि उ सार हमरे पर भारी पड़ि जायत, गप कऽ के अतै। हे, एकरा मन में बदनेती चलैया, बुझलियै? हमरो ले आयल है छुट्टी मांगे ले, हम नहीं देलियै या छुट्टी। कथी सरकारी नौकरी जे सार के छुट्टी चाही? हम अबै छी कनिका ओकरा घरे से देखले, देखै छी केना न अबै छी। होतै जल्दी आयब। आइये अहाँ जते भोरे उठलियै तऽ हमरो उठा देती ने, हमहूँ कनी हवा लगा लेती, घूमि फिर लेती रोड और पर। ए, अहाँके नहि उठेलियै एहि लेल, कहलियै रातिमे सोना हेरा गेलै, वही टेंशन से अहाँ बुझाय भरि राति कनली, कभी सुतली सेहो ने हम जल्दी, ताहि पर छोड़ि देलियै अहाँके सुतले, हम निकलि के चलि गेली। अबै छी एकरा लेले पोठिया के हम। हाँ होतै, जाउ पेपर पर साइन करबै। दिन में पूछबे ने केलकै हमरा, आबै है हमरा कहै लए। हम नहीं जेबो। ए, ओना नहि करू बिजली, चलू ने। ओए, अहाँ जे ठीक भऽ जेबै तऽ बढ़िआँ रहतै ने। आँय? हम नहीं जेबो। चुप चुप चुप, चुप न, चुप न, नहीं कान देखी तऽ कहानी टेम्पल में आदमी सब कथी कहते है? चुप। हमरा गोता ले जाय छै बेचै ला। नहीं, बेचऽ नहीं लगे। पुलिस मिलतो ना, हम पुलिस के कहबो। होते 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 होते, पुलिस के कब, लेकिन चुप। चाची चाची, रुकू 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 रुकू। ए बिजली, देख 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 केना भागि गेलै। जाओ जाओ, अहाँ जाओ, अहाँ जाओ। ए देख त, देख त, ए बिजली, बिजली, आय देखी त, ए रुकू ना, आय एकरा से पकलो फेंकै है। ए बिजली, आय देख त, ए ए ए ए देखी, रुकवा नहीं कर बिजली, आय आय खाली पकड़ाओ तब एकरा। ए कत्ता झगड़ा में कथी निकल? हम नहीं निकलबो। तू हमरा ठोक के ले जाइ छी, तू हमरा से बियाह करबे, हम नहीं जेबो, हम नहीं निकलबो, हम अपने घरे में रहबो। ए ए पागल, एमे सांप कीड़ा होती, काट ले तो निकल ना बाहर। ना। मर जाबे से काट ले तू तो निकल ना। ना, हम नहीं निकलबो, हम जो हम नहीं निकलबो जो। ए नहीं निकलबो, हम नहीं निकलबो। चल, जाबी कि नहीं? ना। आ एक के झोड़ा मारू ना। नहीं मारबो, नहीं मारबो, हम नहीं मारबो, हम नहीं मारबो, बिजली के नहीं मारब। हम बुझै छी तुमरा मारे ले जाइ छै मैं का। देख देख, मोटरसाइकिल अभी तोड़ दे तू, मोटरसाइकिल अभी। उतर उतर उतर। ओए बंटा के चिप दाता, एक बार पुटा में कह दू ना ला जाय बियाह करो। हमरा नहीं चिप दे तू, तोरा चिप दे तू, तू बैठल छे उतर। तोरे चिप तो हमर तो नाना छियै। नाना है? हाँ। जेकरो मन तेकरो नाना बनबै छी, मामा बनबै छी, मौसी बनबै छी। उठ उठ पहिले। हम नहीं जेबो, जाता। तोरा जाय पड़तौ। नहीं जेबो। जाय पड़तौ, चल उठ, चप्पल पहन। तू पिन। चल। पिनबा। कहलियो नहीं पहन भाई, पिन भाई, चल। हम ना जेबो ना। ओने नहीं, एने। आ ये तो पोठिया के बाप से ना भेंट करा देली साले के, ढौआ लेके घर में आब बैठल। पोठिया, आ पोठिया छे, पोठिया, आ पोठिया है, ई साला कहाँ भाग जाइ छै? घरों में न है, बाड़ियों में न है, ई साला पोठिया गेली कहाँ? आ ओइसन कहियो बतैया के न देखी छी हम कहीं, ई दुनू हमर ढौआ लेके तऽ भागि तऽ न न गेल कहीं? तऽ भगती तऽ हमर बहुत हमरा दू टुकड़ी काटि देती फांसुल से। रे पोठिया छे, दूरा पे देखी छियै। देखू हे, जे भेलै से भऽ गेलै, बितलहबा बात याद कऽ के कोनो फायदा नहि है। आब दुनू प्राणी मिलजुल कऽ रहबै, जे काम धंधा होतै ने से करबै। यौ बिजली, हम कहाँ अहाँ से दूर होके रहे चाहै छी? हमरो तऽ मन होइए कि अहाँ जोरे मिलजुल के चली, बुझलियै? लेकिन जहिया से ई नागिन ई फ्रूटी अलै अपना सबके जीवनमे, तहिया से ओ अहाँ से दूर करे चाहै छी हमरा। कथी करू हम? देखू अभी तो कुछो नहि भेलै, बुझलियै कि नहि? ओहि सौतीनके झोंटा पकड़ू आ घरसँ बाहर कऽ दियौ। ओ सौतीन जहियासँ एहि घरमे पैर रखलकै ने तहियासँ सब चीज तहस नहस कऽ कऽ धऽ देलकै। एहि घरके सबटा सुख शान्ति छीन लेलकै धोछियाही। कथी कहू बिजली अहाँके, हम तऽ बेबस रही, फ्रूटिएके कहला पर अहाँके घरसँ बाहर निकाललियै। आब हमरा माफ कऽ दू अहाँ बिजली। देखू अहाँ हमरासँ माफी नहि मांगू, अहाँ केहनो छियै तऽ हमर घरवला छियै ने, आ घरवला भऽ कऽ घरवालीसँ माफी मांगबै तऽ अच्छा लगतै? पाप चढ़ाबऽ चाहै छियै? जहियासँ अहाँ हमरा छोड़िके चलि गेली तहियासँ फ्रूटी हमरा कोल्हुआके बरद हवा बना देले। भरि दिन खटबियै, जे जे कहिए से से करे पड़ैए हमरा डरे, बुझलियै? खाना बनबै छी, गोर जतै छी, एक एक टहल ओकर करै छी हम। अहाँ नहि एक रत्ती चिन्ता नहि करू, घरवाली भऽ कऽ घरवलासँ सेवा कराबै छलै नहि, ओकरा तऽ भगवानो माफ नहि करतै, ओकरा तऽ पिलुआ फड़तै। आब हम अहाँके जिनगीमे चलि एली नहि, आब अहाँ चिन्ता नहि करू, आ अपना दुनू कोइ खुशीसँ रहबै, शान्तिसँ रहबै। वाह, हम ई की देख रहल छलियै? वाह वाह, हो भगवान, ई पगलमी रियलमे नहि ठीक भऽ गेलै। नहि, ओ ठीक जे भऽ जेतै तऽ हमरा साथी ओ बहुते बुरा बर्ताव करतै। कि साँचो की दुनू विचारि नहि रहल है से मौगीके घरसँ निकालि देबै? नहि, हम ई सब नहि होइ देबै। ओहिसँ पहिले हम अपन हाथ मुट्ठी सकत करबै। कहूँ बम बम जे बदलि जेतै तऽ हमरा एहि घरसँ निकालि देत। ओहिसँ पहिले जमा जमीन हम अपना नामपर करा लै छी, नहि तऽ एहन कऽ ठोकर खाइब से रोडो पर नहि रह सकब। पोठिया, ए, पोठिया के देख लिए दीदी, एते बके बंठा है साला, कहाँ भाग गेली पोठिया? साला ढौआ लूट के हमर भाग जात। ए इंद्रजीत। हाँ। अरे पोठिया के देख ली? आइ हो भैया, कैला ते हपलेस बके पोठिया के खोजे छ, की बात? एगो बात तू ही कहता, जब उस साला पोठिया ई स्वीकार लेलकै कि हम अहाँके घर के नौकर बनि गेल, जीवन भर के लेल ढौआ दे देलियै, साइन कऽ देलकै, तऽ ओकरा की काम रे टाइम टू टाइम आके हमरा घरे ड्यूटी करे के? से साला आइ घरे ना आइल। ओ ई घरे रहता तब ने तऽ ड्यूटी करे के लागी चाहे काम करे के लागी, उ तऽ बाहर गेल ह। बाहर गेलियै? कहाँ गेलियै रे? हौ तोरा मालूम? ओ तोरे कनिया बिजली भाभी के लऽ के रांची गेलै, ओकरा हॉस्पिटल इलाज करबा के लागी। हो ओ घरे रहते तब ने तऽ काम करे के लागी, उ तऽ बिजली भाभी के लऽ के गेल है, तोरे कनिया के लऽ के हॉस्पिटल। हमर कनिया न रहि गेलै बुझले, आ उ सार हॉस्पिटल गेलै तऽ ओकर काम की हमरा घर के ड्यूटी कऽ के जाय के? आदमी के तू इमरजेंसी नहीं बुझबा हैं? उ बेचारा एक तो तोहर कनिया है, ओकरा इलाज कराबि रहल है, तू ई मजबूरी नहीं बुझबा? बुझबी ओकर मजबूरी, बुझली? पोठिया के मन खराब होती, पोठिया बीमार पड़ती तब ओकर दुख बुझबै। ओहि सार के मन खराब है अभी, उ दोसर के लेके घूमे जाइत, ऐश मौज करत, होटल में चाटत, आ हम यहाँ घरे बैठ के काम करू हम अपन। बेशरम छा, उ होटल में ऐश मौज करे गेल है हैं कि तोरे परिवार के इलाज इलाज करबे के लागी गेल है? ते बात तू हमरा न सीखो, हम धिया पुता न छी। बहरा कैला गेली या न गेली से सब हमरा मालूम है, बुझली? आ आबे दे पोठिया के, आ तोरा तोरो रखबो, बुझली? पंचायती तू करी, साला हमरा घरे काम करत कि आब हमर ढौआ सुइत समेत वापस करत, से बात कह। हो बम बम भैया, ओ झूठा के तू कैला ते आमिल पीने से, उ एते त काम करबे करती नै। देख ले बौआ, हम बड़ सीधा आदमी छी तऽ बड़ खराबो आदमी छी। ई पोठिया हमरा जोरे एग्रीमेंट कैले है, आ हमर बात जे पूरा न कलकै ओहि सार के पुलिस स्टेशन में लाके जेल में धऽ देबी हम। तू सब प्यार से नहीं बात बुझबा तो बेचारा की करते हैं? फ्रूटी भाभी के कहलक कि हमरा छुट्टी चाहिए, तू देबे नहीं केलक, तू कथी करते मजबूरी बस हैं? चुपे चुपे चलि गेल, कते नीक तऽ उ केलकै। ई साला दफ्तर में काम कर छी जे एकरा छुट्टी चाही। रे जाही के रहले या भोर के हमरा घर के बर्तन मज देत, माल जाल बाहर कऽ देतै, खाना बना देतै, ताहिके बाद घर द्वार बाहर देतै, चलि जैतै। बात तू बुझै छह बुझला, तोहर घरवाली नहीं बुझे है, उ सीधे मना केलकै, तू चुपे चुपे निकलि गेला। आ बुझला ओते हमरा लग नहीं बज अब है तो अपन ओकरा जने बात करिहे तू। ठीक है ठीक है, ना कोनो बात, जो अब हमहूँ बुझि गेलहुँ सर कहाँ गेलियै। ओते ओते। फ्रूटी, ए फ्रूटी। हाँ। बाहर आउ कनी। चलि एलियै? चलि एलियै, कथी कहू, पोठिया के कहाँ कहाँ न खोजलियै बुझलियै, कहीं न मिलल हमरा। इंद्रजीत कहलक हॉस्पिटल गेल है। आइए हॉस्पिटल गेल है? कैला हॉस्पिटल गेल है? मन तन खराब है पोठिया के? ओहि सार के थोड़ी मन खराब है, ओहि पगलबी के लेके गेली पागल खाना में इलाज करावे रांची, बुझलियै? यै अहाँ सही बात कहै छियै, तब हम सपना में देखलियै पगल भी ठीक भऽ गेल है। कहीं ले जाओ बुझलियै, जै आदमी के एक बेर दिमाग के नोट ढीला हो जाइ छै ने, केतनो डॉक्टर वैद्य ओकरा चेक करा ले, उ नोट न कसाइ छै, उ पागल के पागले रहते जीवन भर, अहाँ देख लेबै। आइए मान लू ई कहीं ठीके भऽ गेलै तऽ कथी अहाँ ओकरा घर आनि लेबै? देखियौ उ ठीक होय चाहे केतनो निमन हो जतै, तैयो ओकरा एहि घरमे हम आबे न देबै, टपे न देबै, बुझलियै? नहि ये, हमरा शंखा लगैया, ई सौतीन ठीक भऽ जेतै तऽ बड़ चलाक है, अहाँके अपना हाथ मुट्ठीमे नहि करि ले। कैला रहै छी डराइत अहाँ? ओ हमरा अपना मुट्ठीमे कऽ लेत, ओते पावर न रहि गेलै आब ओकरा। ओ पागल है, पागले रहतै आ पागले मोह के मरि जेतै। आ देखबै मरद के ने पलटैत देरी होइ है ने उलटैत। भरोसा न होबा अहाँके हमरा पर? ये भरोसा तऽ है, लेकिन हम नहि नीक सपना और देखै छियै आजकल, तेहा से हमरा डर लगैया। नहि, एगो बात अहीं कहू तऽ हमरा, जाहि दिन से अहाँ बियाह कऽ के घरमे अयली आ अहाँ जे जे कहै छी से से कहली कि ना? अहींके बोली पर ओहि पगलनिया के घर से निकालि देलियै, बझनिया रही तब निकालि देलियै। अहाँ जे कहै छी से करै छी अभियो, ताहि लेल अहाँ भरोसा करू, हम गलत काम कहियो ना करब जे अहाँके खराब लागे। ये अहाँ कहै छियै तबो ने हमरा विश्वास होया। हमरा लगा क्रिया खइयो तऽ मुड़ी पर हाथ धऽ कऽ से अहाँ एना नहि करबै। के बेरी अहाँके कते डर लगैया? क्रिया खाइके बात लुखा लै छी। हम जीवनमे न ओकरा पगलनिया के घरमे लबै, अहाँ कनिको चिंता न करू। से हो गेलै। क्रिया खा लेलियै, बाद मे नहि मुकरि जायब। लेकिन से तऽ फेर मरि जेतै क्रियो तऽ खिया के कहै छी मुकरि जेतै केना? अहाँके भरोसा हम दियाउ? अहाँ कतबो क्रिया शपथ खाइ छी तऽ हमरा भीतरी नहि विश्वास भऽ रहल यऽ, हमरा डर होइते यऽ भीतरी। हे भगवान, कथी करू आब हम? अच्छा, एगो बात कहू, अहाँ अहाँके भरोसा दियाबे के लागी कथी करे पड़ती हमरा से कहू? जल्दी न कहली तऽ हमर नाम न बम बम। कहू अहाँ। हम तऽ अहाँके कहने रही ने, जते धन सम्पत्ति यऽ हमरा नाम पर करि दू। कमतीमे एहि घरमे जे ओकरा लोभो करबै तऽ हमरा लग तऽ रहतै धन सम्पत्ति, ताहि दुआरे कहै छी। केहन बात रहै छै अहाँ करी? ई सब सर सम्पत्ति तऽ अभियो अहींके। अहाँ कहली कि हम गहना पेनहब, हम खेत के धैली कि न बैंक में? हम पीछा हटली एको बेर? हम ऊ मर्दाबा छी? बहू के शौक सिंगार के लागी गर्दन कटि जेतै, पीछा न हटबै, बुझलियै? तऽ अहाँ भरोसा करू ने कम से कम हमरा पर। नहि, ई सौतीन पर हमरा विश्वास नहि यऽ। मानि लू अहाँके मति और घुरा कऽ ओ अपना दिस करा लेतै तब? ताहि दुआरे कहै छी, पूरा धन सम्पत्ति हमरा नाम पर करि दू ने। अच्छा, संपत्ति नाम पर कऽ देब तऽ चित्त बुझि जायत ने अहाँके? हँ। ठीक है न, कोनो बात। कहै छी वकील के जाके, कनिके दिन में सब संपत्ति अहीं के नाम पर चल जाए, महारानी बन जाए अहाँ। जल्दी काम करायब। एकदम जल्दी करब। हम फोन कर जाए वकील के। नाश्ता बना दू हमरा कनिका अहाँ। ठीक है, बना दै छी। पराठा आलू के भुजिया, बहुत दिन हो गेल खैला। ठीक है, चलू ने, बना दै छियै। बिजली बुझाय बहुते टेंशन में है। ई बुझाय पुरनका बात सब सोचे है। हमरा से जे पूछते नहि तऽ हम नहि कहबै। डॉक्टर कहने है कि एकरा अभी रेस्ट के जरूरी है। ये फ्रूटी, तू केहन छ? धन संपत्ति का लोभ में आबि कऽ हमर बच्चा के खत्म कऽ देली तू। हमरा तोरा धन संपत्ति से कोनो लोभ लालच नहीं रहे। तू हमरा कहिती, हम घर परिवार छोड़ कऽ हम अपन बच्चा के लऽ कऽ बहुते दूर चलि जैतियै। दूर तोरा हम केना भेज दियौ? हम तऽ इएह चाहै छलियै, तू एहने तड़पैत रह, जिंदे हम ई देखबौ। पोठिया। हाँ। हमरा एगो बात कहू तऽ अहाँ? कहू ने। हाँ, हम तऽ फ्रूटी लए बतियाइ छलियै, ओ तऽ हमरा उलान उपराग दै छलै, टॉर्चर करै छलैया, तऽ हमरा साथ एते बड़का घटना केना भऽ गेलै? हमरा तऽ कुछो नहि मालूम है। यौ बिजली, अहाँ बीतल बात सब कैला याद करै छी से कहू तऽ? नहि करू याद, बुझलियै? नहि, हमरा साथ एते बड़का घटना भेलै, शुरूसँ अंत तक बताउ, हमरा साथ की की भेलै आ केना भेलै। आइ अहाँके हमरा जवाब दिअ पड़त, हमरा जवाब चाही। देखियौ बिजली, हम अहाँके ने सब सवालके जवाब देब, लेकिन अभी अहाँ घरे चलू। डॉक्टर कथी कहने है कि एकरा अभी रेस्ट के जरूरी है, बुझलियै? चलू घरे। नहीं, हमरा कोनो रेस्ट के जरूरी नहीं है। अहाँके हमर कसम भेल, अहाँ जिंदगी में हमरा कहियो सच्चा प्रेम के नहीं हेबै, ओकर कसम भेल। अहाँके कहै पड़त, हमरा साथ की भेल, कहू हमरा, हमरा सवाल के जवाब दू। बिजली, एना क्रिया खिया के नहि हमरा अभी मजबूर नहि करू। अहाँके हम कहै छी ने कि सब जवाब देब, लेकिन घरे चलू। ठीक है, अहाँ हमरा नहीं बताबऽ चाहै छियै ने, तऽ अहाँ हमर मरल मुँह देखबै। अभी तऽ नहर में कूद के हम अपन जान दऽ देब आ जिंदगी जिए से अच्छा तऽ मरि जेबै, से नीक नहीं? नहि तऽ हमरा जवाब दिअ। देखियौ बिजली, अहाँ ओ सब नहि सोचू, बुझलियै? हम अहाँके आब कहै छी, अहाँ ई पागल भऽ गेल, बुझलियै? अहाँके लागी ने हम की की नहि केलिए, हम कतऽसँ नहि पैसा उपाय केलिए, लेकिन गाँवके आदमी कोइ नहि देलकै। लेकिन भगवानके महिमा अपरम्पार है, से आइ अहाँ ठीक भऽ गेली, बुझलिए। जब हमर एहन हाल छलै तऽ अहाँके हमर घरके आदमी अहाँके मदद नहि केलक, अहाँके साथ नहि देलक, अहाँके सपोर्ट नहि केलक। कहू ना। बुझलिए, ओ आदमी सबके अहाँ नाम नहि लू, ओ सब आदमी नहि, एक नंबर के हरामी है ओ सार सब, कुत्ता है कुत्ता। ओकरे सबके कारण से ने अहाँ पागल भेल छलिए, एहन हालत भेल छल अहाँके, बुझलिए। रोड पर नहीं कानू, आदमी सब कथी कहते आए। उठू तो, उठू उठू तो, चल तो ऐसे चल ना, उठू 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 ना, चुप तो, चुप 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 ना, चप्पल पहनो, चप्पल पहनो, चप्पल पहनू, नहीं कानू ना। हमरा ओहि सबसँ हमरा ई उम्मीद नहि छलै, हमरा साथ एते बड़का घटना भऽ जेतै, हम सब चुप भऽ कऽ बैठल। चुप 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 चुप, आंसू पोसू, आंसू पोसू ना, चलो। रोटी रोटी छी, आउ भेलै खाना पीना? बैठू ने। वाह या धलू नहीं गेल रहलियै वकीले ला। आ ये कथी कहलक? कहलकै जे काम भऽ जेतौ बोलो। जब वकील कहलकै काम भऽ जेतै तऽ पेपर और तैयारी करा लेती। पेपर सब से तैयारी हम करा लेले, अहाँके न बेसी सोचे पड़तै, बुझलिए। रहि गेलै एगो काम फसल ही वार्ड ऑफिस के जमीन के रसीद कटाबे पड़तै सबके, तब होतै। आ ये रसीद जे कटेबै तऽ ढौआ और खर्चा हेतै? तऽ ढौआ खर्चा न होतै तऽ कम से कम 5-6 हजार रुपया खर्चा होतै ओहि काम में। ओहिके लागी अहाँ टेंशन नहीं लू, हम फोन करै छियै घरे आ मंगा लै छियै 10,000 रुपया। ठीक है, जते जल्दी पैसा होइए ओते जल्दी मंगा लू, कैलाकि हमरा पास एको गो रुपया नहीं। आ एकटा बात आरो है, बुझलिए, कहलिए जे बैंक में छी जमीन धैले, ओ जमीन अभी रजिस्ट्री न होय, बाकी के जे जमीन है सेहो सब होय। केना नहीं हेतै रजिस्ट्री? कैलाकि ओहि जमीन के लाल पुर्जा है बैंक में धैल, बुझलिए, ओहि जमीन के पहले बैंक से छोड़ाए पड़तै तब न होतै रजिस्ट्री। फेरी पर फेरी लगैत रहैए। ओ जमीन है कते से पहले हमरा कहू तऽ। ये 5 कट्ठा जमीन है। ये एना करू, जे बैंक में है ना ओकरा छोड़ू पहले, आ जते जे है खेत पथार जमा नाम पकड़ दू हमरा, आ सधा लेब किस्ता ओहो हमरा नाम पकड़ देब तब। कह देबियौ पहले ये हमरा रसीद उसीद जमीन के कटाबे दू न तब न होतै सब काम, पहले पैसा मंगाउ न। तऽ मंगेबै जेबै कहिया? हमरा आइए कहू खाइ ला दे दू, हम चलि जाइ छी। अच्छा ठीक है, हम भैया ला फोन करबै, चलू पहले खाइ ला दऽ दै छी। चलू आउ। रोटी कहाँ रहि गेली? आउ न। आबै छियै, सामान लै छियै। आउ न, लेट हो जायत फेनु तऽ। सामान और अथी करै छियै। चलू। रुकू ने, ये चप्पल लै छियै। ले लू न। चलू। कहली कागज पेपर और धरलियै? धैलियै कागजो पेपर सब, बुझलियै। पैसा कौड़ी धैलियै अहाँ? हाँ धऽ लेलियै। देखो फ्रूटी, हम अहाँ पर पूरा भरोसा कऽ के हमर जते जमीन है सब चीज बुझू अहाँके नाम पर कऽ रहल छी। काल्हिके दिनमे हमरा धोखा तऽ नहि ने देबै अहाँ? ये केहन बात बजै छै अहाँ? धोखा जे हमरा दै के रहितै, जहिया हम बुझलियै अहाँके घरवाली यऽ तऽ हम तहिया अहाँके धोखा दऽ कऽ चलि जैतियै ने, अहाँ लग तऽ हम रहितियै नहि। आइ काल्हिके दुनिया खराब हो गेल है। अपने पुरबारी टोला पर ओ फुलचनमा के बेटा देखली एहने संपत्ति कऽ देलकै अपना बहू के नाम पर। कुछे दिन रहलै ओकर घरवाली सारा संपत्ति लेके चलि गेलै। तऽ उएह बात हम अहाँके कहै छी, कोनो बात मनमे चलैए तऽ हमरा कहि देब खोलिके, बहुत भरोसा करै छी हम अहाँ पर। ई केहन बात बजै छी अहाँ? हाथ में 5 गौरी है तऽ जमा एके रंग है कि सब रंग है 5 गौरी? तऽ कथी अहाँ दोसर कोइ हमर तुलना करै छियै? ये बात हमहूँ बुझै छियै कि हाथ में के औरी एक रंग न है, लेकिन आदमी के साथ जे घटना घटि जाइ छै ने तब दोसर आदमी सब सचेत होइ लगै छै। ताहि लेल हम कहै छी अभियो अभियो अहाँके पूछै छी, कोनो बात मनमे होबऽ तऽ हमरा कहि दू। हम बुझै छी अहाँके जते धन संपत्ति है ने, आ हम कहै छी हम अपना नाम पर करे के लागी, ताहिके लागी अहाँ कहै छी ओ मौगी भागि जेतै, ताहि दुआरे एहन बात आओर बजै छी अहाँ। नहि करैके मन यऽ ने तऽ नहि करू, आ एते ओलना ठोलना हमरा नहि सुनाउ। राखू अपन जमीन जस्ता अपने लग, हम चलै छी अपन नैहरा। अच्छा ठीक है चलू, जाए बेरमे कला हर हर खटखट करै छी, कहीं काम न बिगड़ि जाए। हम चाहै छी शुभ शुभ के सब काम हो जाए। चलू। जा दोस्त। हाँ दोस्त। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। आइयो बड़ जल्दी चलि एलियै। हम तऽ कहै छलियै जे कनि दिन बुझा टाइम लागत। यौ दोस्त, ओहि टाइम नहि लगलै। कि डॉक्टर ने एगो मशीन होइए बस सटको वाला माथामे, ओ जे सतेलखिन ने तऽ बिजलीके आधास चलि एलै, बुझलियै? ताहि पर हमसब चलि एलियै। चलू, भगवानके दुआसँ केहनो कऽ के भाभीके ठीक भऽ गेलै ने। बिजली भाभी, आब केना मोन बुझाइ है बता? बौआ, अभी ठीक छी, बड बढ़िआँ छै। भौजी, एगो बात कहि दै छी, ठीक भऽ गेलै तऽ बढ़िआँ बात है, लेकिन जिंदगीमे अहाँ भीख माँगिके खायब, लेकिन साला बम बम के दरवाजा पर अहाँ नहि टपब। कैले बौआ, अहाँ एना कैले बाजै छियै? कैला हम बाजै छी भौजी? पित्ते बाजि रहल छी। आँय, अहाँ ओकर घरवाली छी, ओ बेचाराके नौकर बना के रखने अहाँके इलाज करेलकै, ताहिके सट्टामे पैसा देलकै, ताहिके सट्टामे। आँय, एहनो कहूँ भेलै गा? पठिया के नौकर बना के रखने रहे। आइए पठिया, कथी कहे, कथी सही बात है? सही बात कहे ये? नहीं नहीं नहीं, इनर्जी दोस्त नहीं, झूठ बजे अहाँ से ओनाहिते मजाक करिए। के हमरा कोई नहीं नौकर बना के रखने छला। यौ पोठिया दोस्त, भाभी ला अहाँ केला झूठ बजै छी? केला एकरा बेवकूफ बना के रखै छियै? जे सच्चाई बात है से कहि नहि दियौ। सच्चाई बजैमे अहाँके कथीके डर होइए? यौ दोस्त, अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै। डॉक्टर कथी कहने है कि एकरा एहन बात नहि कहऽ के लागी कि ओकरा दिमाग पर असर पड़तै, बुझलियै? अहाँ अभी नहि बाजू, जे मन होय से बजै छियै अहाँ। आइए पठिया, ई बात सब हमरा से कैले अहाँ छुपा लिए? कैले नहि कहै छलियै? नीक भेलै जे इनर्जी बौआ हमरा कहि देलकै, हमरा दिमाग पर कोनो असर नहि पड़तै। भाभी, ओहि बातके लागि अहाँ तऽ चिन्ता नहि करू। देखियौ पोठिया दोस्त, आइ नहि काल्हि बिजली भाभीके था भऽ जेबे करतै, बुझलियै? ओहिसँ नीक अभी था भऽ गेल तऽ ओ ठीक वाला बात है ने यौ। हाँ तऽ दोस्त, अहाँ तऽ सहिए बात कहै छियै। तऽ लू दोस्त, जाइ छी, के भूख लागल बा, घरे खानो बनबऽ पड़तै। अच्छा ठीक है दोस्त। भाभी जाओ, नहीं कोनो बात का टेंशन करो, जाओ खाओ पियो, आराम से रहो, टेंशन कोनो चीज के नहीं लाभ किया। हाँ। जाओ लू दोस्त, दोस्त, जाओ। बाद में भेटै छी तऽ गपशप करब। हाँ। हाँ सर, जो हम पैसे के जोगाड़ कर रहल छी, केला तऽ धरफड़ाइ छी। हाँ, हम पप्पो के कहलियै, पप्पे तऽ हमरा पैसा लागी पठाबि रहल है। होतै। ओ बम भैया, एने सुन सुन। की बात? तोरे घरे जाइ छलियै गा। कैला? ओ हमरा बाबू से पैसा तैसा लेने छ। हाँ। हाँ रौ, 10,000 रुपया तो छिउ ले ले। की बात जे? कहलका ढौआ दिया के लागी हमरा ऑफिस में बुझाबऽ के है, बुझलह? अभी हमरा पास ढौआ न हो जे हम तोरा ढौआ देबो। हम जा रहल छी मालपोत अभी अपने काम से, बुझले? आइ हौ, मालपोत जाइ छै कैला? कोन काम हसे हौ? कोनो काम है तो अहीं के कह दू, हमर जाइ छै ऑफिस, जमीन के रजिस्ट्री पास करब है, मतलब है। आइ आइ तऽ अहाँ सब दुनू प्राणी बड़ चालू छी, चोरा चोरा के जमीन जथा किनै छी, रजिस्ट्री पास कराबै छी आ दोसर के पैसा रखने छी, बेगरता नहीं दोसर के। कैला अपने मन से बेसी बुझे लगैत रहै छै? जमीन किन लिए हम कोनो? तऽ कथी हम करे दोसर जाइ? काम से जाइ छी, तोरे कह दियौ से बात। तऽ जमीन तू किनलह नहि तऽ मालपोत में कथी के रजिस्ट्री करेबह तू? जाइ छी सब खेत बेचे बेचे जाइ छी, बुझली? लेबी तू? तू हमरा सिखाबै छ? तू जमीन बेचलह, चुपचाप हमर पैसा दऽ। अभी नहीं हमरा लग ढौआ, बुझले? तू कितना माथा पटकबे तऽ ढौआ देवे वाला नहीं छियो अभी हम। अभी हम अपने जाइ छी, अपन जते संपत्ति है सब जाइ छी हम अपना कन्या के नाम पर करे, बुझली? अभी बड़ी जरूरी काम से हम निकलल छी। रजिस्ट्री पास कराबऽ के लागी ढौआ है, ई काम सब करबाबऽ के लागी ढौआ है, लेकिन हमरा पैसा दिया के लागी नहीं है। आँय, हम से सब नहीं बुझै छी, हमर पैसा दऽ, नहीं तऽ हम एहिजा से जाइ नहीं देबऽ। केना ने जाय देबही तू हमरा? ढौआ हो तू हमरा तब ने देबू। अभी हेबे न करी ढौआ, तोरा कहाँ से दियौ? तऽ लै बेर में से बात केला नहीं कहल? तऽ ले, सबके जरूरी पड़ै छै तऽ लै छै, जहिया होइ छै तहिया दे दै छै। हमरो जरूरी है नी हौ। तऽ अभी तोरा जरूरिये रहतौ, हमरा लहेबे न हवा आनले ढौआ। नहीं है, रहबो करो तो अभी देबे न करब, हमरा अपने है काम। ए अहाँ सन सन आदमी मरितो रहते ने तऽ लोग इएह दुआरे नहीं हेल्प करऽ चाही, बुझलियै? जब मौका पर देबे नहीं करबै तऽ केला देत पैसा अहाँके ये? अहाँ मोरे मोरे के नाम के ले छै ये? ओकरा नाम बजा छै पूरा संपत्ति करऽ के लागी। नहि तोरो कटोरा लऽ के भीख नहीं मंगेलका, दुर्दशा लिखल है, दुर्दशा तोरा, बुझलह? मत्ती मरा गेल तोहर। आइए, अहाँ हमर घर वाला के भड़काबै छियै, हमरा खिलाफ करबै छियै। अहाँ हमरा नाम पर नहि देतै तऽ अहाँ नाम पर लिख देत, अहाँके बाप माता के नाम पर लिख देत। कोइ फुटा नहि तन चल तऽ मुँह उठा कऽ कतहु जाइत रहबो शुभ काम से तऽ। ए अहाँ जाइके हम लोभी नहीं छी। अहाँ तऽ ई घरमे इएह दुआरे आयल छी कि पूरा धन संपत्ति सब हड़पि लिअ अकेले आ ओहि जैसे भागि पड़ा के चलि जाए। हम कोनो हम नहीं बुझै छी बात। की बात है रे? ढौआ ले ले छो के मतलब कथी? तू हमरा घरवाली के जे मन तू से कहबे, चरसा फाड़ि देबो। ना चिन्है छी तू हमरा? चिन्हा के बात नहीं, चुपचाप हमर ढौआ पुगा आइ साँझ तक ले नहीं एल ने तो तू देखा देबो। और तू तऽ हम दे देबो ने। भाषण कर पूजे में जाइ छियै मन हाथ से कऽ से ले। तऽ देखा देब तखन में ने। खा देब। शुभ काम से निकलल छी, टेंशन दैत रही। चलू। हमरा खिलाफ केना भड़काबै छै लकड़ा? ए, ओकरा भड़केला से हम भड़क देबी। चलू ना, अहाँ कला टेंशन लै छी? सुनू ना। हाँ। कतऽ जाइ छियै? काम करऽ जाइ छियै। आ कहली अहाँ कल पर कथी करै छलियै? पानी लाबऽ गेल छलियै कल पर, आ कहली काम करऽ अहाँ कहाँ जाइ छियै? अहीं घरे जाइ छी काम करऽ। अहाँ बैसू तऽ अहाँ से जरूरी बात करे के है। कोन एहन जरूरी बात करऽ के तोरा? सबसे पहिले हमरा ई कहू तऽ अहाँ ओकर पैसा कते लेने छियै जे एना गुलाम जकाँ काम करऽ जाइ छियै? यो बिजली, ओकरा से नहि हम 5 लाख रुपया लेने छियै। 5 लाख लेने छियै? आइये ओते पैसा की केलिए? यो बिजली कथी कहू, आदमी के जे नसीब तगी ही ने तऽ की से की भऽ जाइ। एनी तऽ अहाँ रही एना भऽ गेल, हॉस्पिटल में रही फुलझड़ी भरना भेल, बुझलियै? ताहि दुआरे ओकरा से हम 5 लाख रुपया लेलियै। आइये तऽ फुलझड़ी के कथी भेल छलै ग? कथी भेल छलै ये बिजली कथी कहू, अचानक एक दिन है ने फुलझड़ी के मन खराब भऽ गेलै, तऽ ओकरा हम हॉस्पिटल में लऽ गेलियै। किए तऽ ओ डॉक्टर ओकरा चेक केलकै ने तऽ कहलकै ओकरा किडनी खराब भऽ गेल रहै, तऽ ओकरा पटना में लऽ गेलै ओकर मतारि बाप, ओतहि भरना भेलै। आइये तऽ एहन मत अहाँके फुलझड़ी के साथ रहऽ के चाही ने, कोन जरूरी छलै हमरा लऽ के जाइके हॉस्पिटल? आँय ये फुलझड़ी के जे मन खराब रहे भेल तऽ ओकर मतारि बाप रहै ओकरा देखभाल करे, लेकिन अहाँके एहन अवस्था में हम छोड़ि के केना चलि जैती? आँय अहाँके इलाज के करेतै से कहू तऽ? हमरा से जरूरी अहाँ लागी तऽ फुलझड़ी यऽ नहि? आँय ओकर देखभाल करऽ के चाही नहि? हमर भाग नसीब में जे लिखल छलै से तऽ हेबे करतियै, हमरा अपना हाल पर अहाँ छोड़ि देतियै, कम से कम ओकरा जरे तऽ अहाँ जेती नहि। की सोचैत होते फुलझड़ी? ये ओकरा मतारि से नहि एही कारण से हमरा झगड़ो रहे भऽ गेल, बुझलियै? आ कहली ई बात सब छोड़ू, हम जाइ छी काम करऽ। काम करऽ जाइ छी नहि कोनो बात, लेकिन अहाँ जोरे हमहूँ जाइ। है पागल छी अहाँ, कथी करऽ जेबी से कहू तऽ? अहाँ जे जेबी तऽ ओ सब कथी सोचतै? आँय नहि जाउ अहाँ। ओकरा सबके जे सोचैके होतै ने से सोचतै, बुझलियै? ई जे 5-5 लाख रुपया जे कर्जा यऽ केना सधतै? दुनू कोइ मिलके काम करबै तब ने ओकर कर्जा सधतै, कि सब दिन अहाँ ओकर गुलामी करबै? यो बिजली अहाँके काम नहि करऽ पड़तै, बुझलियै? ये हम छी ने, हम जे ओकर पैसा लेने छी ने तऽ सब पैसा हम ओकर सधा देबै काम कऽ के, बुझलियै? अहाँ टेंशन नहि लू। एगो बात कहू तऽ पोठिया, अहाँ जे ओकरासँ 5 लाख रुपया लेलियै तऽ हमरे खातिर लेलियै ने, हमरे इलाज करबाबैके लागि लेलियै नहि? तऽ चलू ने दुनू कोइ मिल कऽ सधेबै, अहाँ असगरे कहिया तक सधेबै? देखियौ अहाँके डॉक्टर कथी कहने बताबऽ पहिने? आँय कथी कहने? आराम करऽ के लागी। तऽ आरामे तऽ कऽ रहल छी नहि? आराम करै छी अहाँ, सब काम धंधा करै छी, अहाँके काम धंधा नहि करऽ पड़त, बुझलियै? अहाँ जाउ घरमे खाना खा लेब, हम अबै छी। बात बुझू ने। कतू नहि बात बुझऽ पड़तै, जाउ पहिने खाना खाउ ग। पोठिया न बड जिदा है, हमर तऽ बात बुझैके कोशिशे नहि करे है, हम कथी करू? बाबा बाबा हो, एजा कैला बैठल छ? जमीन के काम हो तोरो? हम आयल छी जमीने काम से। देखो ना बाबा, हमर घर वाला एजा बैठा देलकै, कतऽ न कतऽ चलि गेलै, आ लेट भऽ जेतै तऽ हमरो काम नहि हेतै। हो बाबा कथी कहै छ, अभी तक नहि एलै, कखन औतै? हमरा तऽ टेंशन होया कि हमरा छोड़ि कऽ नहि भागि गेलै। कहलियै हमरा नाम पर जमीन धऽ दू तऽ ओ बाबा हमरा कुछो नहि फुराय। ओ भगवान देवानजियो सब है ने बगैर रुपया के एकटा निवेदन न लिखी छै। है गरीब आदमी के मदद न करे के चाही तऽ ढौए लूटे में लागल रहे छै। कतऽ चलि गेल छलियै हमरा एजा बैठा के? बैठल छी हम, बैठल छी कि हमहूँ कामे से घूमै छियै नुनी। परेशान हो गेलियै कहाँ दुनिया, हम न छी परेशान। कैला एते पिनपिनी धऽ लेलै? कतऽ गेल छलियै? रजिस्ट्री हेतै कि नहि हेतै से कहू ना, तऽ पिनपिनाइ लगै छी। बाबा नहीं बैठल, ओकरो रजिस्ट्रिया कराबे के समये से होइत न कोनो काम, अपना हाथ में सब चीज। नेमान जी बगैर ढौआ से एगो निवेदन तक लिखबे न करी छै, एकरा बुझाइ छै सब काम दालि भात के कौड़ी तेना चट चट हो जाते। तऽ कथी कहलक आइ भऽ जेतै ने? हाँ ये सब काम हो गेल, एना आराम से बोलबी तब न होतै सब काम। फिर ढौआ लगै छै सब काम। अब सब काम फाइनल हो गेलै, नेमान जी कहलकै जा तो अपना कन्या के लावा बोला के औंठा छाप लगत या रजिस्ट्री पास हो जेतै। ए पहिले अहाँके माथा गरमाइल यऽ, ये चलू ना पहिले काम हुआ देना, तुरंते अहाँके हम ठंडा पिया देब। चलू तोहर बोलो तो कनिका देर में अइहा तू। रे कोन फुटा कथी खाइ छी हाथी गोरा रौ गोचर वाला? मालकिनी गलती भऽ गेल, धोखा से लागि गेल अहाँके। धोखा से लागि गेलै ने? तऽ ले तू धोखा से थप्पड़ खा ले। हमरा बुते धोखा से लग गेलो, जान से नहीं मारलियो। मालकिनी अहाँ तऽ एक नंबर के शैतान आदमी छी। हमरा बुते जे गलती भऽ गेलै हम माफी मांगि लेली, तैयो अहाँ हमरा पर हाथ उठा लेली। अभी तऽ हाथे उठौलियो, बेसी बढ़ चढ़ के बजबी ने तऽ लातो उठेबो। रे कोन फुट्टा खाइ छी से मारा छाड़ि देलहुँ आँखि में, देख के नहीं चलल जाय है। दे तऽ डाँड़ में कते कस के चोट लगले, तोर बाल दवाई करो तो। मालकिनी हम अहाँके पैसा धारने छी, अहाँके हम काम करै छी तऽ अहाँके मन जे होतै से हमरा पर करबै अहाँ। आय हाँ, हमरा जे मन हेतै से करबै, आ तोरा जे कहबो करै ले ने से करऽ पड़तौ। कहले तू कर्जा धारने छी, तू ओहि अंगना के नौकर छै घर के, ताहि दुआरे। हे मालकिनी एते घमंड अपने आप पर नहीं करू, ओना एक दिन सब घमंड टूटि जायत, बुझलियै? हे फ्रूटी के गुमान तोड़े वाला कोई नहीं है, बुझलियै? आ नौकर भ के बढ़ चढ़ के बात नहीं बज, नहीं तो ऐसनी थप्पड़ देबो कि यहाँ जा मरे जेबही, जिंदो न रहबी। पौड़की टका छिटते छै, छिपा फूटल हो कि कथी देखी? नहीं फूटल। धोगा फेर से धोगा, कतऽ जाइ छियै? जाइ छी धो। कोई फूटा नहीं तन खा खा का छितने आयल जाय है, बज्जर वाला नहीं तन। नहीं, हम एते बड़का गलती जानि बुझि कऽ नहि कऽ सकै छियै। ई नागिन ई अपना जाल में पोठिया के होते फंसा लेना, आ पैसा के लागी दिन राति पोठिया के टॉर्चर करे है ने, लेकिन पोठिया साथ एते बड़का अन्याय हम नहि हुअ देबै। केहनो तो कऽ के 5 लाख रुपया हमरा सधाबऽ पड़तै। पोठिया ओहि जे काम करे है ने, हमहूँ कतहु काम खोजि कऽ कतहु काम करबै आ पैसा जोड़ि कऽ ओकर पैसा देबै, पैसा सधेबै हम। एना बैसल से काम नहीं चले वाला है। पोठिया कहे है नहीं नहीं काम करऽ पड़तै, लेकिन हम ओकरा मालूमो नहीं चलऽ देबै जे हम काम करै छियै, आ तरे तर हम काम करबै। ए खोल ना, ए खोल ना, खोल ना, खोल ना। देखी तऽ कते बढ़िया ई खाय, ई खाय नहीं खाय, सुइंग लेलकै ओहि पार मुँह कऽ लेलकै। ए खो ना, ले ना, कथी खेबे? खुआ मरी दा। आँय तू ई खेबे? तू बेचारा ई खो। आँय नहीं खेबी ना तऽ तू नहीं तोहर कथी के ओ मलकाइन करी क्या बात कहते हमरा। ए, खो ना, देखी तऽ कते बढ़िया ई खाय, केना ई मुँह अथी करी। ले देखो ले, सानी तऽ लगा देलियो, आ नहीं खेली ने तऽ सर आइ तोहर हम पिठियोता फोड़ि देबो। हाँ ताले हम ई बाहरी छी, जल्दी खो। गोबरो उठाबऽ पड़तै हमरा, एगो काम थोड़ी बहुते काम है। हेलो, हाँ भौजी गोर लगै छी। ये कथी कहै छी, बाते छोड़ि दियौ ना। ओ आइ हम बड़ खुश छियै, आइ हम पहली बार एते खुश छियै। हाँ देख के चलू ना, देख के तो खुशी से मर न जाए कहीं ठोकर लाग के। अही मर जा, हम किया मरब? एगो बात कहै छी, मोटरसाइकिल गेल कहीं ठोकर लाग जेत तब? अही के नंदोसी है। कथी कहली भौजी? 1 बीघा के मालकाइन भऽ गेलियै हम। हाँ जमा हम अपना नाम पर धरा लेलियै। ये अहाँ नंदोसी। हाँ बढ़िया जकाँ छियै। कथी कहै छी भौजी यै, हमरा तऽ मन होइए खुशीसँ नाचू। हाँ लोक सब है ये मारे चोरी, चल ना घरे नाचा भरि मन, हम अकेले बैठ के देखब। कथी कहै छी? आनंद दोषी के तऽ जर नहीं पड़ैया। आब कहली है भौजी कि सर संपत्ति तऽ एकरा नाम पर लिखे देलियै, अब घरे बैठ के कोनो काम हमरा रहते ने, एकर नाचे देखबै। एकरा जने ने बाजू, चलो चलो ना। हाँ भौजी, आ बाबू के कहि देबै से फ्रूटी छलै फोन करने। हाँ कहि देबै 1 बीघा के मलकाइन भऽ गेलै, आ 2000 रुपैआ दऽ देबै हमरा तरफ से, हम आयब तऽ अहाँके दऽ देब। हाँ तऽ ये भौजी, आयब तऽ पार्टियो देब अपना। यार कथी कहै छियै, हमरा तऽ मने कते बाजू कते हँसू, हम चलू तऽ ने घर- खुशी से पागल भऽ गेल छियै। घरे बतियाए कहै छी तऽ न बात बुझैत रहै छी अहाँ। रस्ते पर हाँ हाँ ही ही करे में एकरा नीक लगी। ये कला प्या प्या करे छे, ये बातो करे छी तऽ जरनी पड़ैया। बात करत नहीं, हम बहुते खुश छियै। सब से आइ गप करबै। भैया कतऽ या? ए पूरा खानदान से है ने बतियाए, कि चलू ने घरे भरि मन बतिया लेब, काका मामा फुप्पा मौसा सब। ये कैला पिताइ छी, चलू ना अहूँके 2 किलो मांस कीन देब, खायब भरि मन पेट झोरी पकड़ा लेब अहाँ। हाँ ये भौजी बजना। चलू ना, कते पाई पाई करै छी, चलू ना घरे, हमरा टेंशन नहीं हो, रास्ता पर बतियाइ छी तब। ये भौजी राखू, घर जाकर फोन करब की ने, मोबाइल हाथे में रखने रहब होतै। ये खुशी के दिन है त अहाँ दारुओ पीबै ना? आइ हमरा दारू पिए के कनिको मन न करिए, बुझलियै? सब मालूम न, हम न पीबै दारू, एके गो बात कहि। आ ये दोसर दिन कहैत रहै छलियै फ्रूटी 200 रुपैआ दू दारू पीबै, आइ हम जे कहै छी पिए लए तऽ कहै छै पिए के ने मन यऽ, कैले कैले चोप लटकल यऽ, हमर खुशी देख कऽ जरनी पड़ैया, जरनियो पड़ि कऽ कुछो नहि होबे रहैया फ्रूटी के। से बात न है, अहाँ खुश छी तऽ हमहूँ खुश छी, बुझलियै? आब हमरा आइ कनिको खाय पिए के मन न करियै, बुझलियै? तऽ हम जबरदस्ती कहू अहाँके कि हम दारू पियब। अहाँ खाओ आ नहि खाओ, आइ तऽ हम 2 किलो मांस अकेले खा लेबै। ठीक है, खायब, चलू घरे, टेंशन नहीं लू, भरि मन खायब, चलू। आधा किलो अहूँ खा लेब। अहाँ कैला देख के देखिए आइए, अहाँ कैला चोप लटकोने छी, हमरा नाम पर कऽ देलियै सब चीज तै लो तोरी के से रहती तऽ हम अहाँके नामे पकड़ती करती, बुझाइए हमरा था अहाँ कुछ नहि कहबै। चल चलू ना। हमरा बुझाइ है मर्दबा के मन छोट भऽ गेलै, मन छोट कऽ कऽ हमरा कथी करतै, फ्रूटी के कुछो होइवला नहि, हमरा नाम पर सब चीज भऽ गेलै, अब ने मर्दबा के नचनी नाच देखेबै हम। चलू ने, कथी करे लगली अहाँ रास्ता पर? आबै छियै, नहि कुछो करै छलियै, चलू तऽ। बिजली बिजली एनी आउ तऽ। कथी कर लिया? हाँ ती हमरा पानी पिए लागी 2 तल लोटा में। पानी पीबै? हाँ लऽ कऽ अबै छी। होते लऽ के। बाप रे थाकि जाइ छी, बड़ काम करऽ पड़ी, टांग हाथ दुखाइ हो। आइयो पोठिया, काम धंधा में अते अहाँ बिजी भऽ जाइ छियै जे ओहि जे पानियो नहि पिय सकै छियै। यौ ओकर पैसा लेने छी, बुझलियै? आ काम जे नहि करबै ने तऽ हमरे पाप लिखतै, बुझलियै? ओहि दुआरे ईमानदारी से केकरो काम धंधा करऽ पड़ै है, ताहि पर हम काम करै छलियै ने, ताहि दुआरे हम बिसरि गेलियै पानि पियैके। यौ पोठिया, ओते टेंशन नहि करू, जान बचाइए के काम करू, जान छै तऽ जहान छै। आ बात रहि गेलै कर्जा वर्जा के नहि, तऽ कर्जा वर्जा केना सधतै ने से हम बुझै छियै। आयौ से बात अहाँ केना बुझै छी कि कर्जा सधि जेतै? यौ कनी मनी रकम न है, बहुते रकम है, बुझलियै? टाइम लगतै कर्जा सधऽमे। इहे बात तऽ हमहूँ अहाँके कहऽ चाहै छी जे छोट मोट रकम नहि है, बहुत बड़का रकम है। दुनू कोइ जे मिल के काम करबै तऽ आधा आधा कर्जा तऽ सधतै नहि, अहूँके तऽ माथाके बोझ कनिका कम होत नहि, टेंशन कम होत नहि। बिजली हम अहाँके सब बात बुझै छी, बुझलियै? अहाँ हमरा पोल्हाबै छियै कि हमरो लऽ जतै काम करबऽ के लागी, लेकिन हम अहाँके नहि लऽ जायब काम करबऽ के लागी, बुझलियै? एते बड़का कर्जाके बोझ अहाँ कते दिना ढोइत रहबै से कहू तऽ? अहाँ जेना थाकि हारि कऽ आबै छियै ने तऽ हमरा देखल पार नहि लगे है, हमरा अहाँ देख कऽ दया लागे है। अहाँ बात बुझू समझू। यौ बिजली अहाँ बात केना नहि बुझै छी? आँय अहाँके हम लऽ जेबै काम करबऽ के लागी तऽ टोलाके आदमी कथी कहतै? आँय हमरा दुसतै नहि, हमरा बात नहि कहतै, तऽ कहतै कि एगो महिलाके लऽ जाइ काम करबऽ के लागी, हम अहाँके नहि लऽ जायब। यौ पठिया, टोलाके आदमी कैले दुसतै से कहू तऽ? समय पड़तै तऽ काम नहि करबै, टोलेके आदमी आबिके काम कऽ देतै? आँय आ महिला पुरुषवला बात अहाँ करै छियै, केहन केहन महिला तऽ देश चलाबै, बैंकमे जॉब करै है, तऽ कोन गलत भऽ गेलै? आँय ओकरा जाकऽ कोइ कह सकतै टोलाके आदमी? देखियौ अहाँ आब हमरा कतबो पोल्हाउ, लेकिन काम करऽ के लागी अहाँके परमिशन हम नहि देब, बुझलियै? अच्छा ठीक है, नहि कोनो बात। एहि से उठू, चलू खाना खाओ, पंखामे बैसू। ओते चलू, ई लऽ लू लोटा। हम ठंडा पानी लऽ कऽ अबै छियै। ओते लऽ के आउ। वाह वाह, अरे माय गे, कते गजब थाकि थाकि गेलियै। गेल छी बाबू। ये सुनू ना, बड़ी तानि कऽ प्यास लगल। जाउ तऽ कनि एक लोटा पानि आनि दू, तऽ कनि कल बेसीसँ चलायब। केहन बात बजै छी अहीं? जोरे जोरे तऽ हमहूँ एलियै, हम कोनो प्लेनमे बैठ के एलियै घरे? कनिका देर 5 मिनट हमरो रेस्ट करे दू ने, हमहूँ आदमिए छी ने। ये मरद पुरुख भऽ कऽ थकबो करै छियै? हम आओर महिला छियै तऽ थकबै तऽ अलग बात है, आ अहाँ बजै छियै तऽ नहि छऽ जाय। जाउ ने पानि लाउ गो ने, तऽ भाषण करब। ये एहनो माउस महकि जायत आ कते गर्मी है। जाउ ने जल्दीसँ बना लू गो ने, पानि आनि दू ने कनि एक लोटा। हे, अहाँ तऽ साफ खराब आदमी छी। आ माउसो जाउ हमही बनाबे? जाउ ने अपने से बनाउ ने निमन से। ये अहाँ तऽ बुझिते छियै, हमरा बुते टेस्टी खाना नहि बनै है। तेना भूतके छुअल तेहने लगैत रहै खायमे। अहाँ सब बड़ बढ़िआँ लगै है खायमे। माय रहे सिखैले अहाँके? हँ। बड़ा शान के। ठीक है, लो जाइ छी। माउस लऽ कऽ नहि, पहिले पानि आनि दू एक लोटा। पानिए लाबे जाइ छियै, पानी ई तऽ हमरा पागल कऽ देतो बाबू। ये देह में पानि नहि है, तेना नहि करू ने। फरहर से जाउ आ फरहर से आउ। आय, ई साला पोठियो एक नंबर के कमीना है। सार बर्तन मुर्तन मच के जती तऽ ना होते। सार के राख के पछताइ छी हम। इहो मौगी भैंचा टर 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 करे लागल। ई जमीन की एकरा नाम पर लिख देलियै, एकरा तऽ मने बढ़ि गेल। पानी पीती, पानी पानी पियबै छियै तोरा। लो पी लो। बड़ लेट लगा देले, हमर प्यास मरि गेलै। राखि दियौ ओहि जा। गे माय गे! अब पीबे न करब तऽ हमरो थोड़ी प्यास लागल हब, हमर तऽ ओहने मन भरल हब। मन मातल बुझाइया अहाँके, कथू भऽ गेल यऽ? सुनू ने हमर बात, ई मांस हमरा से अकेले न बनत, चलू ने मिलजुल के बना लै छी। ये अहाँ बाते ने बुझै छियै, हमरा बुते नहि हैत बनायल। हमरा टांग आर बड़ दुखाइया, भले ही हम जाइ छी कनि सुति रहै लए। आ कहली पोठिया के फ्री में पैसा दै छियै, काम करऽ नहि आयल है। देखियौ तऽ अंगना घर ओने पड़ल। ए अपना सब तऽ छिते न छी, तऽ की अते अपना घरे काम करियो? ओहो बुझियो अपना मने के मालिक हे। नौकर चाकर के ने सर पर बैठा कऽ नहि राखू, नहि तऽ बाद में अहीं पर भारी पड़ि जायत। यह बात तऽ हम कहै छी अहाँके। हम कथी कहू, जहिया से नौकरी पर ओकरा रखलियै, हम एको दिन नहि देखलियै ओकरा काम धंधा करे, बुझलियै? ताहि कहै छी अहाँ अपने ओकरा देखू, एकरा से केहनो काम करा के ढौआ सधबाउ पूरा। तऽ से कहू ने, हम तऽ एकरा एक क्षण में शांत करि देबै हम। तऽ ऐसे अहीँके जिम्मा भेल। ये कैले बैठले रहि गेलियै? लू ने, जाउ ने बनाउ गन, हम जाइ छी सुतै लए, हमरा माथा दुखै हो बा। हम जाइ छी सुतऽ। जाउ जाउ बनाउ ग, हम जाइ छी सुतै लए, कनि माथा दुखाइ। अच्छा ठीक है। हे भगवान, चल सर तोरो भुजिए दै छियौ आइ। थाकि गेलियै। कते बड़का भैंसी सबके घर है से नहि जानि। गोहारी तऽ खर्रैते खर्रैते हमरा डाँड़ दुखाबऽ लगलै ग। अभी तऽ कुटियो काटे लए बाकिए है आ गोबर सब तऽ फेकै लए ओहिनाते है। केना तो तऽ काम करऽ पड़तै, हिम्मत कऽ कऽ काम नहि भौजी? करबै केना होतै? नहि भेल गे काम कल अभी तक लिया? अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।